पहिलके आबि गेलियै, पहिलके आबि गेलियै। नाम नाम मे मे गे, की करै छी? तरकारी काटै छी बैगन के। एक नंबर बनैया गे मे, बड़ चिकन भुजि के बनैया बैठौआ तरकारी, बड़ सुन्दर लागे। हम पहिलके आबि गेलियै। देखी ना, देखी ना, हमरा चल जी सब सब बिछाइमे गुद गुद देलकै एकदम। सबटा टाक्स बना के गेल छलियै। हाँ, बड़ हमरा कहै छलै कि तुम अच्छा बच्चा हो, पढ़ने में तेज हो। हाँ, हमरा कहै छलै कि तुमको हम गिफ्ट देंगे। हाँ। ओ हमर बेटा के सर जी कहै छलै गिफ्ट देबै ना? हाँ। तखन से हमरा बुझले नहि छलै। हँ। देखी ना, हम कोन पाली अथी वाला। देखी ना, देखी ना, के ने गे दैया, गे दैया। चिकन नहीं ना? बड्ड सुंदर, बड्ड नीक। हे मैगी, अपना क्लास में सबसे तेज छी हम पढ़े में। सबसे ओ, तेज? हमरा चाबची दैत रहे चल जी। अच्छा। हाँ। अहाँके सर जी शाबाशी भी दैया ना? चाबची दैए। हाँ। हाँ। टनिक सारा धुआ मरवा के तब मैं मर गेलो, लेकिन जलमा के छोड़ देलको कि हमरा तू सदिए ना। सारा धुआ नहीं तू मारे किया जी हमरा? कहाँ दू सर जी गुड बॉय कहलखिन। अहाँ के एनाही हम प्यार करै छी ना। अच्छा, और सब दिन अहाँ पढ़े ला जा स्कूल के? हाँ, जब दिन जब हमरा कहल के चल जी आवेला सब दिन। सर जी सब दिन कहल के आवेला बेटा के। सब दिन पढ़ाई करबे, सब दिन पढ़ाई करबे। आँय? धोछिया निर्झमिया चल गेल, अपना बेटा के जलमा के छोड़ देलक ह, आ हमरा करेजा पर बैठ के दाल दलर रहल है साउतिन के बेटा कही के। तू किया कहै छी चौदिन के बेटा? साउतिन के बेटा एहि दुआरे कहै छियौ कि धोछिया पैदा क के हमरा करेजा पर छोड़ के चल गेलौ, ताहि दुआरे कहै छौ साउतिन के बेटा। आज दिन से तोहर पढ़ाई लिखाई सबटा बंद। नहीं बचते रहते बांस, नहीं बचते बांस नहीं। नहीं, ई कितना आगे के जरा के धोबी छौ। हम पलबे, हम पल के हम बड़का आदमी बनबे। ओ तू बड़का आदमी बनबी। ई की बोले छी मैं? तू ई की बोले छी? अखन से हम तोरा बता मैं मैं किताब क्या पाले, कॉपी नहीं पाली मैं। मैं ताक से बनबै छी हम। ओ मैं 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 बता हमारे पूरा ताक से मैं ताक। रे बेटा, आप पढ़ाई लिखाई तोहर बंद, क्या कि कॉपी किताब सबटा जरा देलियै। कथी ला बुताबै छी? कथी ला बुताबै छी? पका ले हाथ आरो अच्छा रहतौ। झरक जइहे, मर जइहे, माया के साथे चल जइहे दुनिया से। कभी सबटा जल देल गे। सोचि के खा गेल हमरा, सोचि के खा गेल। हँ? अखन अपन बाल बच्चा रहते रह तऽ करेजा से सटा के रखतियै रह, करेजा से सटा के। लेकिन नहीं तोरा, लेकिन हम अपन प्यार नहीं दे सकलियो। अपन प्यार कहियो नहीं तोरा देबो, कहियो नहीं। क्या समझ मर जो। छोड़ दे, छोड़ दे, छोड़बो तोरा हम। तोरा तऽ यहाँ आगि में जरा के मार देबो। छोड़े वाली कत्ता से छियो? हमरा बेटा के हाथ लगैले, हमरा बेटा के। के हमरा मारलक? हाँ, हाँ, के हमरा मारलक? के मारलक? हमरा कोई नजर नहीं आबि रहल है। अरे तू मारली, तू फेर हमरा मारली। नहीं नहीं, हमने मार लिया। तूने मारली तऽ के मारलक हमरा? हमने मार लिया तो। नहीं, यह सारा दुआ हमरा। आ आ आ आ बाप रे, के बाप रे, यह यह हमरा झोटा पकड़ैया, यह झोटा पकड़ैया हमरा। ये सोच रहे कि मैं अमर मर जाए। मैं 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 तो कि नाम लंबा ले आई, हमरा बहुत हमरा छोड़ दिया। आ आ चुनालाल, चुनालाल बचा ले रे, चुनालाल। तू हमरा कते माले चली, हमर कॉफी जला देला। छोड़ दो बहन, छोड़ दो। तू हमर पढ़ाई लिखाई बंद कर देला। नहीं नहीं, हाँ, अब अहाँ के बेटा के चुनालाल के नहीं मारब। हाँ, नहीं मारब। आब ठीक है कहै छी। अगला चौबक चिका हमरा बद माले, बद दुख दैया, ओ बहुत दुख दैया। मैं अला में जब माले या पढ़ाई लिखाई जब बंद कर ले या हमला तोरा जब दिन को या बाट देखलियो, हमर बेटा पर शोषण के करे गेले। चुनालाल, चुनालाल बचा हमरा। तोर में हमरा मार देतो चुनालाल। कले जदाल मार। कहाँ गेलै? जा जा जा। घर में भूत आबि गेला। हे। बता भऽ गेलै हन तू घर में कना से देबू काय भूत? तो भूत छल, भूत। भूत? अरे तोर दिमाग में ठीक हो कि नहीं? हाँ? भूत कतऽ एलै? काय भूत? भूत, भूत। बाबू, बाबू। की भेलै? देखा ना, मैं हमला जब तक कॉफी के जाल दल के। देखही देखही आइ जे जब कॉफी जाल दल के। एकर कॉपी किया जड़ देलही? हमला मालबो। हे, की पूछै छियौ, एकर कॉपी किया जड़ देलही? उठ, उठ। भूत। देखी, देखी। भूत, भूत, आ, भूत। सब भूत के छोड़ा देबू, सब भूत छोड़ा देबू। किया को कॉपी जड़ ली के? हैं? बाप रे बाप, सही में लग कहे कि सतेली मां सतेलिए में हो या पर ना के दर्जा में दस हैं? ये की भेलौ? अला में जामला की कहे तू चौथी बेटा जा, चौथी के बेटा जा, तोरा हम अपना मैं जे का कखनो ने मानबो जे कहत ले यार। देखी देखी बुझी। अकेला हम दल के माले नहीं। कथी ला हम तोरा से बियाह केलियो हैं कि ओकर माय के साया मिलते, माय के कमी ओकरा महसूस नहीं होते हैं, लालन पालन पोषण में कोनो चीज के दिक्कत नहीं होते, आ तब जाके तू जे एहन कदम उठावे छै, तोरा डर भा नहीं होई हो? डर भा नहीं हो गए? हमरा हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भ गेल चुनाला। अब तोरा कहियो नहीं मारबो। अब तोरा ना, तू हमला माले नहीं मारबो, ठीक है कहै छियो। की कहे तू? तू हमर लजता के काटा जा, तोला मार देबो ना तो पूरा जाला चंपति हमला नाम जो बो जा। ना। बाप रे बाप। जे जब कहत ले से सब कहत रहे है। हाँ। हे यो बाप। यो हमरा बाबा से देखा दिया, ई घर में भूत के साया है, ई घर में भूत है। हाँ भूत, अखन हमरा झोटा पकड़ पकड़ के भूत मारला का, हमरा बाबा से देखा दू। आ एते दिन हम रहल आइ तक देखबे ने केले भूत पड़ता, तोरा भूत पड़त नजर आबै नहीं हौ। चुनाला, चुनाला भूत चले ना, भूत चले कि नहीं चले? चुनाला गवाही दे। रे, की चुनाला बात रे? देखल गई है। की बात रे? झूठे कहा, झूठे कहा। ना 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 ना, अहाँ के क्रिया कहै छी, भूत आलै घर में और हमरा मारला का। अच्छा ठीक है, चुपचाप रह। एनो एहन कोनो बात है भूत प्रेत के साया है घर आंगन में तो जाइ छै बाबा के पास, हम बाबा के बजेने आबै छियौ। ठीक छै। ठीक छै, चलो ना। बाप रे, एक नंबर के डेढ़ पुक्की, एक नंबर के। हम बजेने आबै छियौ बाबा के। जा आंगन में। घर में हम केना अकेले रहबै, हमरा भूत मचोड़ के लऽ जायत। अब कतन निकाल जी और मारना हमला माली ना। नहीं चुनाला, अब तोरा नहीं मारबो, ठीक है कहै छियौ। चुनालाल, हियाँ पर तू बैठल रह, हमरा डर लागैया। ना हमला ओते तोला बदला चढ़ा के लातो। हाँ, तू हमरा बड़ दुख दै चली ना, की बुझै छी? आब देखियौ, देखियौ ई हमर कनिया के, देखियौ। उठा, बाबा के बजलियै। देखै छियै केना करे है। कोई घर में भूत पड़े थे के ना ओकरा। उठ उठ, बाबा के बजलियै ना, देखा दै छै घर में नहीं। आ बुझी या के हलो। चल बाबा, देखियौ त देखियो तो कहे कि घर में भूत है कलकत्ता है नहीं है। देखियो अपना दिव्य दृष्टि से। शिवाय ओम नमः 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 शिवाय जय महाकाल जय महाकाल जय महाकाल। सत्य कहै छौ, एहि घरमे प्रेत आत्मा निवास करै छौ, प्रेत आत्मा निवास करै छौ एहि घरमे। प्रेत आत्मा निवास करै छै घरमे? बाबा के छै? क्यों नहीं, उ इएह घरके सदस्य छौ, इएह घरके सदस्य छौ, उ तोहर पहिली पत्नी छौ। हमर पहिली पत्नी? ओकर आत्मा अभी तक भटकिए रहल है? हैं बाबा? बाबा लेकिन आइ तक तऽ हम नहि देखलियै ओकरा कहियो। तू केना देखबहीन? अरे जतऽ पर एक बेटा के अत्याचार होय, मारे पीटे, तऽ की ओकर माय चुप बैठतै? की ओ आत्मा चुप बैठतै? जय माय अपनी कोखी से बेटा के जन्म देलकै, ओ भले ही मरि गेलै, मगर ओकर माय के ममता अभी भी जिंदा छै, बेटा के प्रति अभी भी जिंदा छै। ओ जब जब आबै है तऽ अपन बेटा के रक्षा करै ला आबै है, मगर ई औरत, ई औरत तोरा बेटा के सताबै छौ, मारै छौ, पीटै छौ, तहने ओ आत्मा गुस्सा में आके कदम उठाबै छै और एकरा सताबै छै, एकरा बेर बेर दर्शन दै छै, ओ दिखाबै छै एकरा। अगर एना चलैत रहतौ तऽ एकरा छोड़तौ नहि, एहि घर से एकर अर्थी उठा के लऽ जेतौ, मारि के लऽ जेतौ एकरा। सही तऽ कही, हमरा तोरा के कोन छै, हमरा तोरा के कोन छै, तोरा मार के सीधा कऽ देबो, तू ही सबके जेल छा कर। लेकिन बाबा ई सब केना ठीक होतै क हैं? केना ई आत्मा जेतै एतऽ से? जेतै, जेतै ओ एतऽ से जेतै, हम भेजबै ओकरा एतऽ से, हमरा विश्वास रख। ठीक है बाबा, तो अहें पर विश्वास है, अहें पर भरोसा है, जे करे के है से करू, दोबारा फेर एकरा डराबै नहीं। ठीक छौ, तऽ हम महादेव के नाम लऽ के और हम ओकरा बजाबै छियौ, जय त्रिदेव, जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल, प्रगट हो, प्रगट हो। कहाँ कोई एले? बाबू, बाबू, यहाँ देख, देख बाबू, अमल में आज चल ले, अमल में आज चल ले। जय महाकाल। देखा हम तोरा को चलिए ना। अब कही एकरा जे माफी मांगते एकरा सब, कही माफी मांग दे गई। नहीं जाब हम, हमरा मार दे, हम नहीं मरब, हम जिंदा रहब। देखू, देखू, एकरा तरफ से हम माफी मांगै छी, हम माफी मांगै छी। एकरा पास ओते दिमाग नहीं है, आखिर सौतेली माँ सौतेलिए माँ होइ छै ने, ताहि दुआरे एहन हरकत करे है। लेकिन अभी नहीं करते, अभी नहीं करते, ताहि दुआरे एकर जान बकैस दियौ, एकर जान बकैस दियौ, एकरा छोड़ि दियौ। अहाँ जहाँ रहै छी तऽ अहाँ अपना दुनियामे रहू, अहाँ अपना दुनियामे रहू। कोई हमर बेटा पर अत्याचार करते और हम चुपचाप देखैत रह जेबै? कखनो नहीं। अरे हम चुप रहलिए जब अहाँ शादी कऽ के एकरा अपना घर में ले ली, वही दुआरे, कियाकि हमहूँ सोचली हम तो अब दुनिया में नहीं छी, हमार बेटा के परवरिश के करत? हमार बेटा के माँ के बदले माँ मिलत, लेकिन ई तो माँ नहीं, एक नंबर के डाय निकलल, डाय जे कि हमेशा हमार बेटा के सतावैया, हमेशा हमार बेटा के मारे के कोशिश करे, हमेशा। हमरा कोई शिकायत नहीं है एकरा से, हमरा घर में रहो, हमर पति के साथ रहो, हर चीज करो, बशर्ते हमर बेटा के कोई तकलीफ नहीं होए के चाहिए। कह दियो कि आई के बाद एहन गलती नहीं करते, अगर एहन दोबारा केलकै तो हम जान ल लेबै, जिंदा नहीं छोड़बै, जिंदा नहीं। जेहने हम मरल छी तेहने एकरो मारि देबै। अगर हमर बेटा के कोनो दुख देलकै तऽ गई बोलही ना बोल ना की आब नहीं करबै अपना बेटा के तरह मारबै दीदी हमरा माफ कऽ दू, हम अहाँके बेटा के कोनो तरह के दुख नहीं देब। अहाँ जे कहब से हम करब, लेकिन हमरा नहीं मारब, हमरा बड डर लगैया मरे से। अपन बात याद रखी, अगर दोबारा कहियो तोरा से गलती भेलो तऽ दोबारा हम नहीं माफ कर सकै छियौ। अब ऐसन कोनो गलती नहीं करबै चुनालाल, चुनालाल, अब नहीं तोरा हम मारबो। कतऽ चलि गेल बाबा? कहाँ चलि गेल? अरे बालक, अरे उ जतऽ से आयल छलै ततऽ चलि गेलै। आब चिंता नहीं कर, मगर तू कान खोल के सुन ले। तू जतेक भी शौक श्रृंगार करे छहिन तो ओहिमे से तू हुनका नाम से अलग से निकाल के रख दिए। सिंदूर करे छे तो पहले सिंदूर चढ़ा दियन हुनका नाम से, बिंदी करे छे तो एगो बिंदी ओकरा नाम से चढ़ा दियन। जे भी तू शौक श्रृंगार करे छे पहले ओकरा नाम से चढ़ा दियन। और तू भी सुन ले, भोजन करे छे, पानी ग्रहण करे छे जल, तो पहले ओकरा नाम से तू निकाल दही, तब नहीं है तो तू सब नहीं करे छहिन, ताहि दुआरे पानि के लिए तरसे छै, भोजन के लिए तरसे छै, प्यार के लिए तरसे छै। ठीक कान छै खोल के बाबा। सुन ले। ठीक छै बाबा। अहाँ जेनाहिते कहै छियै तेनाहिते हम सब करबै, तेनाहिते हम सब करबै। अलख निरंजन, जय महाकाल, जय महाकाल, सबके कल्याण करी, सबके कल्याण करी, जय महाकाल, जय महाकाल। जय हो बाबा। ठीक छै। चुनालाल, अब तोरा कहियो नहीं मारबो पिटबो, कहियो हम नहीं अपना मारबी। बेटा नहीं तोरा प्यार करबो। हाँ ठीक है कहै छियो। ठीक छै, ठीक छै, जाओ जाओ। देख लेलियै दर्शक बंधु, अहाँ सब माय बेटा के कते प्रेम होइ छै। माय मरि जाइ छै लेकिन ओकर आत्मा भटकैत रहै छै बच्चा के लेल, ओकर ममता हमेशा भटकैत रहै छै बच्चा के लेल। देखियौ देखियौ, हम शादी बियाह दुआरे के लिए कि बच्चा के माय मिलते, माय के प्यार दुलार मिलते, लेकिन देखियौ सौतेली माँ सौतेलिए माय कहलाई है। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु कि जे गलती हमर कनिया केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि अहाँ सब करब।